पता नहि कतऽ रहै छियै भरि दिन समयसँ खाइ नहि छियै अहाँ दुआरे पता यऽ गरम गरम हम खाना बनबैत रहै काम के जोगार में रहै छै बुझलियै ओहो नहि भेटलै हन लेकिन सब्जी बढ़िआँ बनल है हँ अच्छा कोई बात नहीं देखो बेसी टेंशन नहीं लिअ काज के अरे मिलबे नहीं करते यार ये केना नहीं बहिन जवान है की भेलै छोरी के देखा खाइते गला में उल्टी पुल्टी कऽ दे की भेल लाली की भेल ये? माथ घूम खाहू नहीं देलक छोरिया माथ घुमैया ई कथी खा पी लेलिए से कथी भेल गे किछो नहि कहै छै किछो नहि पेट बुझाइ छै गैस उस बनि हाँ गेलै खाना उना नहीं खेने होते खाली पेट जे है ना गैस बनल ओना होतै। कहलहुँ जे अहाँके जे रोटी बना देलहुँ रहए भुजिया बना देलहुँ अहाँ लए जे खा लेब सब किया नहि किछो महकैए नहि खायके मन होइए महकैया अबे तऽ की होलो आ कुछ होतो तऽ बतेबही ने आओर कथी होइया किछो नहि खाली चटक फटक खाय मन करै छी भात रोटी महकै छी चटक पटक खायके मन करे दही भात दही पूछो तऽ की भेलै पूछो तऽ रे मनसा हेतौ की हेतौ की ई जेहन जेहन ए, बात बता इधर आ। रहल छै तू की बजै छी से समझै छी एक तऽ खेनाइ गड़गड़ केला और हमरा तऽ बुझाइ खाउ पर आफत हो जाए यै अहाँ नहि बुझलियै बात ई जे जे बात बाजि रहल छै ने ओना ओना तऽ ओहि पेटमे जकरा बच्चा रहै छै तै औरतके ये शक तऽ हमरो जाइ है लेकिन ओहन ई है ओहन कऽ सके है हैं ओ तऽ हमहूँ बुझै छलियै जे एहन नहि करतै लेकिन एहन भऽ गेलै पूछ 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 रहे तऽ हम ऐ। थपड़ियाबे लगबी यै की बात छै की बात छै बोलू ने ये बोल ना नहीं मारबो बोल बोल घेघनो बोल ना बोल ना केकर ढील पेट करा खाइलो बोल ना आय नाक टिक कटा देला हमरा मर्दाबा के ये तखे से हो जाए कहे तो की बुझे छी ओकर ओकर छी क्या कर बाप रे बाप एना नहीं ये बोलते की तऽ- एना नहीं बोलते एना नहीं बोलते एक बाप तऽ रे हमर बाप। बीपी हाई भेल जाय हो आँय? आ कोन ओहोमे मुँह हम देखेबै सर समाज के हँ कते हम शान में रहै छलियै जे हमर ननद बाप रे बाप ई रूप बाती हमर एहन छै जे कोई बेटा वाला आइते हले के जल्दी चलि बाज जेतै के है? बाज डिलरवा छी देखी आई बारे दई ये डीलरवा के बेटा उटा कहाँ है बाप रे बाप रे सरदुआ डीलरवा दे कहै छौ डीलरवा आब दे देखी ठीक है ठीक है हां कोल्हा सब बाप रे ये ई कोन हम कर दे डर नहीं भेलो सोचल ही नहीं कि बाप भाई के की होते ऐ जे हमर कते इज्जत प्रतिष्ठा गांव में हैं? तोरा इज्जत से मर्दाबा एकरा की लेना देना छै आँय? मुर्गा ऐठे हाथ थपड़ी आबे लगती जली एकर शौक सगारत खाली पूरा भेलै ने अपन पूरा होइ छै ने आँय? ये केहन मुंह काला करवा के एला तो केहन छे लगे ऐ ई करे से पहले सोचल ही नहीं कि हमरा बाप के की होत भाई के की होत भजा के केना की भऽ होत गेलै से पते नहि चललै हाँ, हाँ, अपने मने केना भऽ गेलै से पते नहि चललै ते कहियै जे कोटा लए भेटे भेजै छै एकरा तऽ घंटो घंटो एकरा किया लगै छै लेकिन आब पता चल कहै छलियौ ने, जे औंठा कहै छलियौ जे जवान बहिन है, नहि भेजी। रहि जाइ छै ऐ कहै छलै नहि भेजी तऽ नहि जाय दियौ ने की भऽ जेतै हम की जाना गेलियै हम की जाना गेलियै जे नाव हँसैतै कुल हँसौनिया घिनौनिया आँय बाप रे अब हम की करू की करू समझमे नहि आबै है हमरा कतौ मुँह देखाबै लायक नहि सुनू अरे मुँह देखाबै लायक तऽ आब नहिए रहलियै है ने आ कतौ जे घिनौनियाके 5 कट्ठा खेत बेच कऽ कऽ देबै आ एकरा अखनी से एहन व्यवहार छै एहन चालि चलावा छै तऽ फेर ओहो ठन उहे करतै पता चललै लेने लेने मर्दबा दुआरि पर कऽ दऽ जेतै एकरा एकरा तऽ सबसँ दिमाग नीक हेतै बहु पता डिलरबे के एकरा हाथ धरेबै दिमाग घसक गेल हन ऊ केहन है ई केहन है हैं केहन है? ओकर निर्णय कुछ और होते बुझली कि नहीं हाँ तऽ जे निर्णय हेतै से कर मर्दाबा कर मोन तऽ होइए हम कि ओकरा समझै छलियै कि जोहर अखन- खिया कऽ मारि देती जोहर खिया कऽ मारि देती बाप रे बाप हमर माथा नहि काज करैए जे की करी नहि करी एकरा हमे कत्तो के नहीं छोड़लक छोड़िया कत्तो के नहीं छोड़लक मुंह देखाबे लायक नहीं छै। मन तो कर हम थकुच दितिए रहे जकर डर छलै सएह भेल हम कहै छलियै कि हम लड़का खोजब जल्दी हम कहलियै अभी जवान नहीं है अभी 1-2 साल देख लै छियै आब देख काल्हि हमर भौजाइ फोन केने रहै काल्हि कहलकै कि जे दीदी एगो लड़का देखलियै हन हमरा नैहरमे छै आँय मास्टरीमे फॉर्म तॉर्म भरै छै नौकरी भइए जेतै कऽ दियौ सुन्दर अहाँके ननैद दिअ कऽ लेत लड़का हम की जानलियै तऽ ई बात ई बात, ओकरा कोन जवाब देबै? हमरा पहिले जाय दे बुझली ई बात झाँपले रह दिय अभी बुझली कनि कल पर हाथ पहिले धोइ छै जे करब से हे चुपे चाप करब हल्ला नहि करब नहि तऽ आओर गाँवमे गुदुर गुदुर जे हम भऽ चाहबै कि जेतै अपन इज्जत अपने उछाल मारी उछाल करी हँ तऽ जे करब से शान्ति से करब गोर लगै छी देखै छियै जाकऽ साँझ तऽ भरि गेलै हमरा तऽ किछु नहि फुराइए केना कऽ की करियै आ नहि करियै से सुनऽ तऽ काका हँ कतऽ जाइ छथिन हमरो चाउर गहूँम लैके छै तऽ आयब ने अभी आब ई 2 तारीख से 2 तारीखसँ सुन लोक सबके देबो केलखिन हमरा कहै तऽ छथिन अभी 2 महीना तारीख खतमे भऽ गेल आब 2 तारीख से तऽ सधि गेलै अहाँ दुनू गोटा लऽ लेबै एके बेर कोइ दिक्कत नहि दुनू गोटा एके बेर दुनू कोटा एके बेर लऽ लेब अच्छा दुनू कोटा से कहै हँ आब छथिन खतम भऽ गेलै ओ, चावल आ सुनौ तऽ एगो बात सुनलियै ने बुझलखिन ई सुनलियै ने ई जे नंगरा के बेटी ललिया छै हँ ओकरा से कहाँ दिन फसल छथिन कलुआ बहिन सब हैं केहन बात कहै छी हाँ सुनै छियनि चक्कर चलै छनि दुनूके चाउर गहूँम लए कऽ अहाँ दिन बजबै छथिन कोटे लगमे जे मन भुरै छनि से ओतऽ करऽ लगै छथिन गाछी बिरछी मार्केटोमे लऽ लऽ कऽ घूमै छथिन सेहो सब सुनलियै ई बताउ हमर ओ अवस्था है जे मार्केट लग घूमे ओकरा अवस्था तऽ नहि ई छनि बताउ ई लेकिन तऽ जे भेल अहाँके कलंक देनाइ हमरा कलंक दऽ रहल छी देखथुन हम नहि कलंक दै छियनि हमसब कनिया मनिया घरमे रहै छियै लेकिन भरि गाम ई हल्ला छनि हमरा तऽ चाउर गहूँमके जरूरी पड़ल ताहि दुआरे खोजल खोजलियनि तऽ मिललै एक वार्ड में कम से कम 200 300 आदमी रहे हाँ से आ तऽ सब छेबे हमरा करै। दरवाजा पर जाए आ सबके दै छै कोटा हाँ आँय आ ई बताउ आ कहबै जे सबसँ चकरे है सब से किया सब फेर से चक्कर एहन चलेथिन बात तऽ केना हिनका बज- गाम में रहत तहन आ ओकरे से चक्कर चलेथिन तऽ गाम में लोक तऽ फेर रहत एहन बात तहन से केना अहाँ पहिले बजलियै? कहत। ओहि बेचारी के बाप नहि छै भाय छै भौजाइ छै आ तखन जे ऊ नेदान भेलै तऽ इहो नेदान भऽ गेलखिन ई तऽ बूढ़ सूढ़ छलथि कि नहि से पहिले कहू रे भाई की सबूत है अहाँके पास झूठो ला अहाँ बात के बदल हमरा छी की हमर सबूत बदनाम छै? कर जे हमर जे जनता सुनते तऽ की कहते हमरा सुनत सब हैं? सब हमर सब दिल्ली के अंदर घुसरि जेतै। हिनके पर नजर निगाह सब नजर देने निगाह छनि जे छै। कतऽ जेतै जे पकड़ पर धकड़ करब बुझलखिन एहि दुआरे कहै छियनि जे सम्हरि जाउ तऽ ऊ कहि रहल छियनि अरे हम। हम सम्हरले छियै बुझलखिन? हमरा साथ ओहन कोनो ऊँच नीच काज नहि हेतै बुझलियै आइ जे काकी सुनथिन तऽ कते मनमे तकलीफ हेतै से पहिले कहू तऽ जे जे हिनका पोता छनि पोती छनि सब छनि आ तकर बाद एगो अथीसँ चक्कर चला रहल छथिन एना नहि बदनाम आँय? करू हमरा हम जे कहि रहल छी एहन कोनो चक्कर हमरा साथ नहि छै एते दिन बुढ़ारी बीत गेलनि आब की करै छलै जवानीमे से तऽ हमसब नहि देखै छलियै लेकिन अखन जे सुनै छियै तऽ दाँते उंगरी कटै छी जे बाप रे बाप एहन काण्ड गाँवमे भऽ रहल यऽ आँय? काटि नहि लिअ तब आब से हमरा पहिले बर्दाश्त कहू। कला बर्दाश्त आँय? काटि लिअ दाँत हम काटि लिअ काटि लिअ हिनका कटतन सब हमरा सब किया हिनका काटत? कटतन काटि लिअ। गाँव में हे, सब उन्हीं देखाओ। कटतन आ पूरा गाँव झूठो के खाली घुमेतन जुत्ता एक- माला लऽ कऽ एहन चालि चलै ताजा छथिन माला तऽ लऽ कऽ। चालि सुधारि लौथ बुझलखिन आ झूठो केना आउ नहि देखै छोड़ि छियै? के तऽ जे शासन झूठे से हम करै छियै झूठ नहि करै छियै एखन अहाँ हँ तऽ मिनट में हैं? निकल जेतन मिनट में झूठ जखन अंडा फूटे छै कि नहि तहन लोग देखै छै जे अंडा भऽ जाइ है सौंसे हम कहलहुँ ने तखन तैयो इज्जत बात बढ़ै प्रतिष्ठा वाला लोक अरे अगल बगल बोले लोक तक गाँव के लोक सब सुनते एहन की कहते गलत काम किया केलखिन चुप रहू ना हैं? आब चुप रहू ना आब कहले बदल छी भऽ गेलै चुप क्या चुप हल्ला रहो करै छी। गलत करथिन ना चुप रास्ता पर रहो लोग चलै आइ है भने फिरे, ओकरा लोग सुनते की करथिन, काल्हि कहतै? भने दोसर के करथिन ते से लाज तऽ किया लगतै करबै दोसर के, तेसर के? हैं एहन कर्म करतथिन लोक सुनते की ई कहते मोछ लऽ कऽ जे चलै छथिन से मोछ तऽ टूटि जेतन से पहिले कहत मिनट में अहि तोड़ि देबै हैं? मोछ, हम अहि तोड़ि तोड़बे देबै मोछ। करबन हम सब सब सजा देतन हम उएह झूठ सजा फूस के देबन खाली बदनाम करै बुझलखिन? छी अहाँ। जे सब सब जाउ ने जहाँ जाइ छी, सजा जाउ ने, देतन तऽ की हम। झूठो के जे बदनाम हम तऽ करै छै काज करै लए जाइ छियै जेबे करबै लेकिन अपना लए सोचौ हम सोचने छियै हम कुछ नहि केने छियै हम ठीक छियै अपना लए सोच करो जे हमरा बुझलियै? काल्हि भोरे आ बेसी खपरी के लबा माला लबा कोन लबा पेन हैत आ जो हम ताहि 80 लए के बच्चा सोच जोर से करो। बदल नहि जाइ अच्छा लोक दूगो सुनत की कहत हमरा गदहा पर बैसै लए तैयार भऽ जाउ रथ जे मिलै छै लोकके शादी विवाह में जाउ, ताहि लए तैयार भाषण नहि भऽ करू जाउ बेसी, जहाँ जाइ छी तहाँ जाउ। लेकिन आ खपरी चान पर उड़ा देतन सेहो हमर राशन में से नाम काटि देलक अरे बाप कहलो भैया हो हाँ बौआ, की हाल अरे जाइ छी कनि उधरे भैया एगो बात सुनलियै अहाँ की ई डीलर नहि है डीलर देखै छै कोनो छौरीके साथमे चक्कर है आ एक तऽ माथा हमर खराब पहिले से है नाम हमर काटि देलक है राशन में से ओ तऽ गलत बात हो कि नाम काटि देलकै हन ओहि डीलरवा के कोन कोन छोरी जरे चक्कर भऽ ओ इएह तऽ मालूम नहि हमहूँ सुनबे केलियै है कहै कि कोनो छौरी जरे चक्कर है सकैए? पता नहि ओ बुढ़ारी में पता तऽ नहि ओ पता की तू नहि करे कर माने गाँव समाजमे तऽ पता करबा कि नहि करबा हैं रे, तऽ पता तऽ करबे करबे आब हमरा भेटतै तखने ने कुछ आ कहबै देखू तऽ गाँवमे है आ गाँव गाँवेके लड़की दौड़े है आँय ई सब ठीक होय है गाँव गाँवमे जे करे है डीलर तऽ ई बदनामिएके घर है ना आँय पूरा गाँव समाज बेकार हो जेतै तोर बाबू कहाँ रहै बाबू तऽ अभी काम पे गेल है शाममे अयबे करतै चच्चो सब गेल है कामे पर कोनो बात कोनो बात नहि तोर बाबू भेटती तोरा ने तऽ कनि ओ बड़ बुजुर्ग छलै समझती तेरा हाँ तऽ 7 बजे अयतै काम पर से तब मिल लिअ घरे माने एकर व्यवस्था करऽ ने डीलरवा के अरे व्यवस्था तऽ तेहन होते ने आब कहै छै तब बूढ़ सूढ़ हो गेलै आ तब छिनरपन कौन है बजला तऽ बजला पर कहि दै छियौ रे कथी भेल आब साथ हमरा खोलि डीलरवा ने कहाँ दुनू हमरा बहिन के साथ चक्कर ओकरा है लाली दीदी के साथ हाँ बाप आइए हमरा पता चलल हन बुझलिही तऽ हम तऽ कहलियै कि कोइ नहि बुझले हन तऽ ओहि दुआरे हमहूँ माने झाँपले हम तक नहि छलियै। केकरो सुनबे केलिए हमहूँ तोहर बाबू आर मिले है ना तऽ आर दू तऽ चारि माने गो अपना माने लाली दीदी के साथ में चक्कर है आदमी। हम तऽ ओकर उपाय दिमाग से लगेने छियै बुझलिही छोड़बै नहि ओकरा जे होतै ओ तऽ हम साफ करबे ने। करबै एक तऽ हमरो लेकिन गोसा लहर हमर राशन में से नाम काटना है है हाथ धो लेबे तोरे पीछे। हाथ धोबै कि की करबै से तऽ करखा चूना सब पोछ तोरा से ज्यादा तोहर बाबू जानकार हो हाँ। उ ज्यादा आइडिया लगेतै बुझलिही हाँ, ओकरा ज्यादा- जे डीलर जे पानिये छोड़ा दै के है आ ई जे बड़ इधर उधर जे आ करे ने मुखिया मुँह मारे सरपंच ना, सबके सबके ने कहे के है सबके हाँ। कहै के तकर ओकर व्यवस्था लगाबै के बुझलिही पूरे व्यवस्था के हम तऽ वएह तलाश में छी ठीक कि है भैया, मिलतै तऽ हम जाइ गर्दन छियौ। पकड़ के ओकरा जे है देखबै हाँ ठीक है जा जा खिलड़बो झगड़ा केलक आ कहूँ इहो ने लड़ा खूब लेकिन कहबै तऽ करबे करतै समाज अंगना में छै कनिया। हाँ, कहथिन, बैठथिन। बैठबे तऽ करबे करब, अहाँ कहबै तैयो नहि कहबै। हम तऽ घर छियै तऽ बैसब ने। जा, केहन बात करै छथिन, हिनकर घर दुआर नहि छियै? वएह ने। चाय बना दिए? नहि, चाय नहि पियब, पी कऽ आयल छी, बुझलियै? आओर सब ठीक छै? हँ, ठीक छै। कालू बुआ कतऽ गेलथि? गेल हेथिन काम के तलाश में, छुटि नहि गेलै पहिलुका काज? अच्छा, काम छुटि गेल। हँ, तऽ टेंशन छै, 2, 4, 10 दिनसँ घरमे बड़ी दिक्कत चलि रहल छै। खोजै लए जाइ छथिन काम, कामो नहि मिलै छै। आ लाली बुआ कतऽ गेलखिन? सुतल छथिन। ये कनिया, हुनका बारेमे तऽ किछु किछु सुनै छियै, से पहिले कहू। आँय, कहब तऽ कहब कि जे होय ला एहने बात हमरा कहै ला, बुझलियै? पूरा गाममे कनिया हल्ला यऽ, बुझलियै? ई कथी, ई डीलरवा सरधुआ एखनो हमरा सङ्गे लड़ऽ लए कहलियै हन, तऽ ओ तऽ कहै छै झूठे। आब की करथिन दीदी, जानि कऽ कहै छै कि जे कपार जब जरै छै तऽ जरलाहाके सब चीज जरले नहि रहै छै। एक तऽ माय बाप मरि गेलै नानटामे आ भाय भौजाइ हम छियै। हमरा तऽ बुझियौ ई अङ्गुरी काटै छियै तैयो घा, ई अङ्गुरी काटै छियै तैयो घा। आँय, हमरा तऽ अपने नहि किछु फुराइए कि जे हम एकरा साथे की आब करियै, एकरा की कहियै। आब जानि कऽ तऽ धिया पुता जाइत छै। आँय, एकर कमसँ कम उमर एकर तऽ बुझै छियै जे धिया पुता वाला छलै। ओ बहु पोता डिलरवा तऽ छलै बूढ़। वएह ने ओकरा तऽ कहलियै सोचैके हन चाही। जे पोता छनि, आँय? पोती छनि आ कनिया जे बुढ़िया छै से सुनतै तऽ की दिक्कत हेतै, से पहिले कहू तऽ। आँय? आ से ओ टटीबा बुझियौ जोहन कदम उठा देलकै, आइ ओकर जिंदगी खराब कऽ देलकै। हमरा तऽ किछु नहि पूछै दीदी। आ लोकके तऽ जकरा काने कान चलि गेलै तकरा तऽ हम नहि किछु कहि सकै छी, लेकिन बुझथिन जे बेटिए जाटिए छियै, नहि बाजथिन केकरो। कनिया, केहन बात कहै छी? गामके इज्जत छलै, घरके इज्जत छलै, तब ने एलहुँ हन कहै उहे लए। बात। आइ डीलरवा से लड़लियै हन, से पहिले कहू तऽ। कतऽ बियाह आँय? शादी हेतै, कतऽ केना की लेकिन करी? एगो चीज कनिया, बियाह शादी झाँपि तोपि कऽ, समाजके बेटी छियै। हमरा तऽ मोन होइया जे एहि डीलरबे पर सौंपि दियौ, एहि डीलरबाके दिमाग खुलतै। आँय? बुझलियै? डीलरबे पर सौंपि दियौ। आ नहि होइया तऽ सुनै छियनि जे धियो पुता छनि कहाँ दिन पेटमे भऽ गेल, तऽ खलास करवा दियौ आ कतहु नीक लड़का खोजि कऽ बियाह कऽ दियौ। गाममे तऽ लोक झपबे तोपबे करतै, गाममे तऽ लोक नहि जेतै कहै लए, से फेर कहू। दोसर गामके लोक जे करै, लेकिन एहन एहन कतेक अथी होइ छै गाँव घरमे, दोसर गाममे सुनै छियै तऽ बियाह होइ छै कि नहि होइ छै। अहाँ टेंशन नहि लिअ, एकरा कतहु अथी कऽ कऽ आ बियाह दान करबा दियौ, अपना सोचै ससुरामे छी रहतै। दीदी। बुझलियै? बाप रे बाप, ई सब बात जे लोक सब सुनतै तऽ कहतै, "आइ माय रहितै तऽ एना नहि होइतै, भौजाइ छलै, भाय छलै, ते एना भेल।" तऽ अहाँ की कलंकित करबै? बुझियौ हमरा दुनू हैं? प्राणी के कऽ देलक, कलंकित कऽ देलक। अहाँके लोक किया कलंकित करत, से पहिले कहू। अहाँ ओकरा कऽ देलियै हन। आब ओ जाइ लेकिन छलै नहि ने पढ़ै लए, बुझतै लिखै बात, लए, आँय? कतहु जाइ छलै घुमै लए फिरै लए, तऽ अहाँ तऽ नहि हुनका संगेमे रहै छलियै हरदम, से पहिले कहू। हँ, तऽ अहाँके लोक किया कलंकित करतै? ई कोनो बात भेलै? अहाँ खाय लए पियै लए दुख तकलीफ दैतियै, कपड़ा लत्ता नहि पढ़ऽ लिखऽ दैतियै, नहि कतहु जाय आबऽ दैतियै, तब ने अहाँके लोक कहैत। अहाँके ने केओ नहि कहैया, बुझलियै, जे माय नहि छलै ताहि दुआरे एना भऽ गेलै, भौजाइ एहि लए तकलीफ देलकै। आब आबै छै घरवला तऽ कोनो सोच विचार कोनो बात तऽ सोचैए पड़तै। हँ, सोचू एहि चीजके। आ सबसँ पहिले एहि डीलरवाके गलामे जुत्ताके माला पहिरा कऽ, गधा पर बैठा कऽ भरि गाँव एकरा घुमाउ। एकर बौआ चालि पोता के जेतै छोड़बै सरदुआ के, डीलरवा के। सहिए कहलखिन दीदी। बुझलखिन? एगो पता के छोड़बै नहि, नहि तऽ हाँ। ना जाने कते एहन एहन डीलर रहो फीलर रहो, कोनो मर्दाबा कुछो रहो, डीलर छै मन तऽ अपना बढ़ि जेतै। डीलर छै तऽ ओ कथी कऽ लेतै मन लोक? बढ़ि जेतै, है ने? एकरा हाँ। शासन तऽ मिलै के चाही ताकि दोसर बहु बेटी के फेर बुरा नजर से नहीं देखे। वएह ना। है ना? एकरा सबक सिखल हाँ? सिखतै कि नहि सिखतै, से कहू ने। पर सबक मानि कऽ सिखेनाइ चलू, बहुत ई जुआन जरूरी जहान है। छलै, धिया पुता वाला मति छलै, आब कुछ कहबे केलकै तऽ ई अपन कऽ लेलकै, लेकिन ओकरा तऽ बेटी पोती उमर के छलै आ से ई बोहक पोता जिंदगी खराब कऽ के रखि देलकै। गाम में कनिया, आइ अहाँके ननद के केलक है, काल्हि मने हमरो घर में बाल या बच्चा या हमर दुनिया बात तऽ या। मर्दा बच्चा आँय? नहि दै छै। से पहिले कहू। चलऽ नहि दै छै। दोसर छै, लेने तेसर लेने छै। हम दौड़ा कऽ आँय? दुनू पोता के गारा मे के बान्हि दैतियै जे रख। हमरा कहनाम से तऽ वएह नीक है जे ई बजर खसुआ के गारा में घेर जे बढ़ेतै ने, तखन सबक सीखतै जे केहन सबक होइ छै से आ केहन छिछोरा पानी होइ छै से। पोता सब जे कहतै दा अथी बाबा के दाइ छियै, तखन लाज होइतै कि नहि, तकर बाद बुझतै, टिन्ही चश्मा लगा कऽ जे देखतै। की कहै छी? जाइ छी कनिया, बहुते काम छै, अहाँ ओकर न्याय कऽ लेब जे हेतै से। आबै छथिन। बुझलियै ने? मुँह पड़ि गेलै, कस्टमर सब नहि एलै। आ, की भेल बा? हँ। सुन ने, अरे कए दिनसँ देखै छी, महीनामे नहि लगलै, पिछलो महीनामे नहि लगलै। अहाँके गहूँम रखने छी तोलके। हँ, नहि जाय उ दै छै, बुझल है? की भेलै से की? कुछो नहि भेलै हन, औंठा दै लए आब ओ कहै छै कनि नहि जाय उ लए जे चलो ने सुनिया। ओना तौल के हम रखि देने छियै। हँ। आ तू जेबही तऽ लऽ लेबही, कोइ दिक्कत नहि है, लेकिन देखै छियै कि 2 महीनासँ नहि आबै है। दिक्कत नहि दुनू है। कोटा। हमरो आरके दिक्कत नहि है, कनि घर चलता रहा तऽ हमर कनियो औंठा दऽ दितै। आ हमर बहिन, हमर तऽ माय रहलै ने, तऽ आब ओकरे औंठा काम करे है। औंठा तऽ ओकरे काम करे है। हँ, तऽ ओकरो औंठा लऽ लैके छलै, तऽ चलो ने। जाही पड़तै तऽ। हँ। हँ, जाही पड़ते रहे, चलो। ठीक है। इएह तऽ हम चाहबे करै छलै, आबा आबा। चलो। आ जे फुचका हमरा भेटै छै तऽ बता दियौ यौ। है। कतऽ ई झाड़ने जा रहल छियै ना? हमर भैंस है खेती में हैं? तऽ भाय जा छै भैंस खेती के में तऽ पाइ कहिया देबै, बिसरि गेलियै से कहू ने पहिले। हाँ, तो अभी माने रास्ता टोकल हाँ? जरूरी है कि हैं? एगो चीज शाम सुनू, पहर रास्ता- शाम पर कोई पैसा मांगे है? तऽ शाम पहर पैसा नहि लाई बेर में, शाम में अनने रहियै से बड़ नीक। अहाँके लक्ष्मी देलहुँ तऽ बड़ नीक, आ हम लक्ष्मी लेब साँझ पहर तऽ अहाँके खराब। हाँ, शाम हाँ? पर हम पैसा केकरो नहीं दे छी। किया नहि देबै? दिअ पड़त, बुझलियै? अहाँके कहले, अहाँके कहले हैं? ककरा कहले, ककरा कहले? आइ लेने रहियै, हमरा कहले तखन दुहार के माटी खेने रहियै। तऽ कहै छी कि आ पैसा अखन नहि देब, मंगेबै पैसा ने। देब ना, तऽ हैं? देब तऽ कखन देब? तऽ पैसा हैं? दैया होतै हमरा ने देब। जरूरी यऽ, बुझलियै? हम काल्हि जायब नत पुरै लए, पैसा लऽ। काल्हि जेबै नौत पुरै हाँ, लए, हमरा हम कहाँ बौआ से के स्कूल ट्यूशन के पैसा दै के छै। मास्टरवा कहल के नहीं पढ़ायब हम। पैसा नहि फड़े देबै। कि अहाँ से दे देब? तऽ हैं? फड़े पेड़ नहि पेड़ में तऽ फड़े है? लइका हैं? में फड़ैत रहे पेड़ में, अखन नहीं झहरतै पेड़ हाँ में तऽ से। पैसा दैया हैं? हो तब ने देब। हमरा लाउ, हम अखन के अखन लेब। एक तऽ हमरा बुझलियै? कमाइ धमाइ नहि होय, अहाँके कमाइ धमाइ हर नहि होइए तऽ। बार टोकै छी ए, तऽ कमाइ। जखन लेलियै तखन हम बड़ नीक रहियै, अखन हम डाइन भऽ गेलियै। हिनका कह दै छियनि हम, हाँ, तऽ तऽ किएक टोकै छी तऽ हमर काम हैं? छूटि जायत। टोकै छी हैं? तऽ हमरा दऽ दिअ ने, हम नहि टोकब। अहाँ कतौ जाउ, ओहिसँ हमरा की मतलब अछि? अहाँके हैं? एक बेर ने कहै छी कि हमरा एक दू महीना टोकू नहि। एक दू जहिया महीना के पैसा बात होतै नहि दे छै। देब। हमरा एक बेर दू बेर के हम नहि सुनै छियै। हमरा पैसा चाही तऽ चाही, बुझलियै? हमरा दिअ पाइ, हम ओतेक नहि जानै छियै। माने अहाँके कहै छी कि हम नहि देब, देब ना पैसा, हैं? तऽ कहिया देब? खाली टेंशन, खाली अहाँ सब दिन कहै छी जे हमरा रास्ता चले टोकैया, दूरा हाँ। पर टोकैया, मार्केट में टोकैया, अंगना जाइ छी तऽ अहाँ भागि जाइ छी अंगना से। एहन अब अहीं छियै कर्जा माने खाउ। अंगना से हम माने हैं? डर डर से भागै छी अहाँके डर से, आँय? तऽ ई डरे भेल कि ने? माने एहन कामे तऽ खो- कहै करे छै नहि जाइ। जे लै कला में कियो नहि जाने, दै कला में भरि गामक लोक जाने। तऽ हल्ला अहाँ हैं? करबाबै छी, हम नहि करे तऽ जाइ छी। हल्ला करब चौक पर ने। टोकि दै छी, हैं? आँय? जहाँ मन तहाँ तऽ टोकै घिनाब छी। नहि, से पहिले कहू ने, घिनाब तखन अहाँके लाज लागत तऽ देब। कथी में अहाँके इज्जत है, हमर इज्जत नहि है ने? इज्जत जे बुझतियै अहाँ जहाँ तऽ मन चुपचाप तहाँ लऽ कऽ टोकि दऽ दहक। दैतियै, से पहिले कहू। काला आँय? बिल्ली जाके टोकि दे ओ है। काला बिल्ली दाइ बेर में हाँ। रहैया उजरी बिल्ली, आ ओइ कला में काला बिल्ली। हाँ, लाज तऽ नहि लगैया यौ? जहिया- शरम नहि होइया कोनो? कथी के विचार शरम, नहि हैं? होइया अपना मन में? जहिया से आँय? अहाँके पैसा लेलहुँ ना, बेशरम कर्जा में अहाँके डूबि तऽ- गेलहुँ हम, हाँ, तऽ कर्जा में आरो डूबि डूबि जायब, हैं? आरो डूबि जायब, पापी बुझलियै? लड़की के हम पैसा पापी ले लेलहुँ, लड़की के, हैं? रे, धक निर्लज्ज कहाँ कथी के निर्लज्ज? लाज शरम हेबे नहि लाज करे। शरम दाइ नहि। कला मने पापी लड़की रहै, अहाँके- पापी हाँ, लड़की तऽ अहाँके छी। जे जे एहिके पैसा लए ना, सब सब डूबि जाय खानदान कर्जा में। पापी। हाँ, तऽ डूबि जाउ। सदबे नहि भगवान करे, करे जे हैं? डूबि जाय। केहन आदमी के हमरा पैसा जे ले लेली, कम सदे पेतै से नहि। डूबे जेतै, बुझलियै माथा ने? खराब कऽ अपना सब चीज लए तरसै छी आ झाड़ने फिरै छथि कथी, हरेक अहाँके चीज। कमाइ हैं? छियै तऽ झाड़ै छियै, कमाइ छियै झाड़ तऽ पाइ नहि दैना में की होइया? चाटै बेर में कोइ नहि जललक, आ दैना में कथी होइया से पहिले कहू ने। हाँ, तऽ एना हल्ला आँय? करबै तऽ पैसा बुरा देब, हम देबे के नहि करब। बुरा देब? हाँ, अहाँके भूलि दिन जाउ नहि पैसा, ये, भूलि जाउ। गमछा खींच लेब से कहि बाप दै रे, छी। गमछा खींच के हाँ, बान्हि कऽ दोहार पर राखब से कहि दै छी। हिम्मत होइके चाही। के? हाँ। अच्छा, हिम्मत किया कथी ने कमजोर रहतै? समझ लेलियै, आँय? कमजोर तऽ हमर पाइ समझ, कमजोर समझ कऽ रखने छियै अहाँ। हाँ, तऽ अहाँ एना बलगर तो छियै? हाँ, तऽ रास्ता आँय? पेरा टोकबै तऽ पैसा के नहि देब। हरदम मांगब, हरदम मांगब। आइ जाउ, हमरा जाउ, जाउ। चाही, घर बेचू, घरारी बेचू, अपने आप के भी कोई से हमरा बाप रे, मतलब नहीं अहाँके छै, खातिर हम लेकिन घर पैसा घरारी बेचब। चाही हमरा, पाइ से हाँ, तऽ अभी जाउ, हमरा भैंस हमर बुझलियै? कोई चोरा लेत। के जा, जा। चोरा लेत? हाँ। हमरा पाइ दिअ, हमरा नहीं जाके पाइ लऽ चुपचाप। कथी? अभी बुझलियै? अभी हाँ, कहाँ से पाइ पैसा लाउ, देब? कहाँ जहाँ से पैसा से देब? हाँ? एक घंटा में हमरा पैसा चाही। हाँ, तऽ जाउ, अभी अभी जाउ। बुझलियै? मुँह लगाना हमरा। एक घंटा में मुँह लगाना, कथी अखन मुँह मुँह लगाना? लगबै छै, हाँ? लाज हेबे ने करै कथी छै, के लाज? निर्लज्ज आदमी हाँ? कहाँ चोरी के। करे जाइ छी, आगे चोरी भीख नहि तऽ की? खाना हाँ? मांगे जाइ चोरी छी, नहि तऽ हाँ? की? हाँ? मुँह मोन खराब या आ मांगे छियन तऽ माथा दुखाइ छन पाइ दै में। हाँ, नहि, जा, चोरी जा, करै लए हाँ, मुँह नहि डकैती लगब, कहाँ जा। करै छै? भैंस निर्लज्ज हमर- आदमी कहाँ के- टेंशन पर आओ, आओ, टेंशन आओ। दैया हमरा, टेंशन आओ। पर टेंशन दैया। कहाँ गेलियै? हाँ, बोलाउ तऽ ओकरा। आ उठा ले, आ, उठा लेबै। बढ़िया से उठा दिया दै छै। कहाँ गेलै आ ललिया कहाँ गेल? रे पहुँच पोता, तोरा एको रति लाज शरम नहीं भेलो आय? एना नहि। लाज शरम नहीं भेलो रे? अरे आब खोलि के एकरा पुछियौ तो बढ़िआँ। ई तखन कह। सब तैयार से तऽ आनलियै। की भेलै? अरे डीलरवा बात हमे तू पहिले अपना सुनह। ले। की भेलै पहिले? डीलरवा हमे तू अपना ले रे भोंगा पोता, अखनी बान्हि के जे मारऽ लगबौ तऽ कोनो मरला बाप बाप नहि तोरा काज देतौ। तखन हम तोरा आँय? नहि कहलियै छलै हँ, शरम नहि भेलै? है। आँय? अरे भेलै की? तू सब हमरा हम समझाबै हमरा जे मारल हम समझाबै छियौ। तखने मिलला आँय, हमरा एने बहिन के सुन। हाल चाल पुछला ना। एने सुन ना, एने सुन ना। बूढ़ की सूढ़ के भेल? तऽ- बूढ़ सूढ़। बूढ़ सूढ़ के ना- देखै अरे मे की सुनऽ भेलै से नहि। कह ने पहिले, की मारही भेलै? लगला तू। बतैया। जब हमर ननैद गेलौ तोरा ओहिठाम चाउर गहूम आनै लए, कोटा उठबै लए, तऽ अंगूठा सटा के कला रखै छली, हौ। कला रखै छली जे आइ तोहर वाला बच्चा ओकरा पेट में भऽ गेलै। अरे हम तोरा बदन दे के मार दियो, बुझला? हम सर रुकना। फंसबै छा तू सब हमरा झूठो के, देख ले। फंसबै छियौ। हंसबे छी। हाँ, नहीं, नहीं, फंसबै छा। ले ले इधर सुन। ए बोल बोल। आब कहै छै जे फंसबै छियै, फंसबै फंसबै हमरा छियै झूठो फूसो के। इधर इधर आ। आँय? बोल, की बात छै बोलो। बता। जे रूम में कोटा बटाइ छै ने, ओकरा भीतर में ले जाके दू दू घंटा रखै छलियै, कहै छलियै कि तोरा देखते बेसी झूठ बजै कऽ के है। अनाज देबौ। झूठ बजे, झूठ बजै, झूठ। थपड़े थपड़े हम सोच कऽ देबो, झूठ बजे। एना नहीं, एना नहीं सुनते, एना नहीं सुनते रे साधुआ। ए, देख देख। बोल अच्छा, अच्छा। नया बोल बात सही छै कि गलत छै अच्छा ठीक है गलती भऽ गेलै गलती भऽ गेलै शरम नहि शरम नहि उमर के लिहाज कर उमर के लिहाज कर ने रे बम पता उमर के आब लिहाज गलती भऽ गेलै ने ककरो बेटी पुतोह के जे जिंदगी बर्बाद कर छै शरम नहि भेला आँय तोरो घर में तऽ बहू है तोरो घर में तऽ बेटी है आँय भाई समाज के छी सरधुआ बुजुर्ग आदमी छी ओहो में कहबै का डीलरवा बहु पोता छी तऽ तोरा सोचबा के चाही जे हम जे आब- एहन किरदार करै छियै सुनू, तऽ हमरा सुनू। इज्जत पर पड़त अब जब एकर जीवन खराब केलकै ना तऽ इएह अपनेबो करतै लाउ वएह दुआरे प्यार से एकरा बोला के लेली हमरा बड़ नीक कहे तोहर बहिन कोटा ले नहि आबे तखन तऽ हम पर निकलियै कि हँ एखन नहि जाय दै छी औंठा लऽ ले चल लाउ आ सिन्दूर लऽ के आउ अपना भाय के छै अखनी औंठा जे भऽ गेलै अपना से कोई शादियो बियाह करतै जेहन करम केलह तेना भोगह हम करब सब खर्चा हम खर्चा कथी बुझले रह गरीब छै तऽ की मतलब सब खर्चा हम